देखै छियै गाछी में जाके पतर खरनी सब जरनो पूरा पत्ता खरेड़ लै छै आ जरनो तोड़ लै छै। सुनिए सुनिए भने भेटा गए। की बात छियै? अहे के खोजे छली। की कहू न? देखियो हमरा बौआ जौन अथी छै, जौन छै उ सुनो की कर लेते बुझलियै? मतलब जौन के चक्कर में ककरो जिंदगी खराब कर दियो। की जिंदगी अहाँ के खराब कर देली? अहाँ केना कह दै छी से कहू त? कते कोशिश क के तक हम बियाह केली। हां आ एहन लड़की से बियाह करवा देली से लड़की त निको नहीं है। अब दहेज के पैसा ओकर माय बाप गछने रहे जे अभी तक नहीं देलक। एगो चीज सुनू हमर बात। की अहाँ हमरा समझाउ पहिले। सुनू अहाँ के हम ई समझा रहल छी जे जब तक बियाह नहीं होइत रहे कोई ने अहाँ के बियाह हुआ दिया, कोनो बार तुहार आवे त अहाँ के भटका दिया। अहाँ ज्यादा कहला से। हां सुनू हमरा सन के लोग जे अहाँ के बियाह करवेली दुहार के माटी खेने रहे, तें द्वारे हमरा अभी गंजन होय। बियाह करा देली लड़की के अहाँ देखलिए खुद अपना आँख से पहिले कहू, आ जब आँख से देख लेलिए तहन बियाह के लिए। अब दहेज का छलकै, हमर बात सुनू पहिले, दहेज का छलकै लड़की के अब जना तना त अब घर में मतलब घेर में गला बन्हा गेलै त ओकरा त हमरा अथी करही पड़तै। लेकिन सुनू त कथी सुनू? अहाँ अब लड़की के नहीं, लड़की के माय बाप के फोन करियो कि पैसा हमर बाकी से देते की ज्यादा की रास्ता में हल्ला पैसा बाकी छै अपना एकटा के हट्ठा काटा सुन। अरे हट्ठा काटा त हम अपना दुनिया अपना शरीर छै कम पर रहै छै दोसरा भरोसा देबा। ई हमरा बियाह करबल के बुझल। अच्छा ठीक अगुआ है छथिन। अगुआ है। अच्छा हां अगुआ है त टोकबे करबे। त की ई हमरा बियाह करल के कल के एना एना बात है जे एते दहेज दे 1.5 लाख रुपया कहने रहे। अच्छा हां जइमे से बुझा एगो फूटी चरौनी अभी तक नहीं देलके। फूटी चरौनी केना नहीं देलक? 1 लाख रुपया देने रहे, एको लाख नहीं देने है। 50,000 रुपया अरे 20,000 तो देबे नहीं करे है ये। हां फूटी कहल के मतलब अहाँ के कुछ पता है नहीं? हमर बात कहल के पहले शादी कर लिया आ तकर बाद ई 1.5 लाख रुपया जे the they. अच्छा सुनो त एगो चीज, दुनिया में सबके सब बियाह करबै छै, शादी त सब सब करा अगुआ से बियाह नहीं जब तक हिनकर शादी न होत रहे। अरे भाई त अगुआ हम कहां कहै छी अहाँ नहीं छी। आ बियाह करा दे। अब हम सब सुनलिए हमर घर वाला ओइ में नहीं गेल रहथिन बुझलखिन, दोसर हमरा अपने काज रहे। हम कहै छी एक त एहन कन्या से करा देलक हन मत पूछ। बियाह के हां बाजो देते तब ना। काल्हि खिन ओकरा बाप से बतियलिए हन हम सब, आयल रहथिन हमरा घर पर त कहलखिन जे 50,000 रुपया बाकी छै आ 1 लाख रुपया the देने छै। ई कहै छथिन हमरा एकोटा रुपया नहि। एको गो एकदम झूठ बजाबी फोन लगाओ त लगा दो ओकरा। हमरा फोन हाथ में 50,000 1 लाख दे 1 रुपया। हम की कहला चाहै छी? की कहै छौ? हम नहि बजबै, हम समाज के कुछ नहीं बाजिए। बोलह त कहावत में शादी जे भ गेलै आ उ लचि बेचारा कुटुम लचरि गेलै त कहक ना कि नहीं देब, नहीं सकरता है नहीं देब। हां ओकरो दिक्कत देब देब आप कहिया देब? 5 बहिन छै बुझलखिन? 5 बहिन तब 5 बहिन। अरे शरीर एहन सुंदर हमरा शरीर पर किया जाइ छै? पैसा गछ कहि दो एकर माफ कर दो कि हम नहीं दो पाएब त नहीं दे। गरीब आदमी माफे कर दो की भ जेतै? अरे ओ त कमा के तोड़ जेल भ जेतै। कते गुना छै? हां गुना बहुत बड़ा। तकर बाद जब पुलिस पकड़ के लैते त केहन हेतै? अखन अबै छै हमरा संगे झगड़ा करला लड़ाई करला, ककरो के बियाह करे त एहन में से पहिले कहू। सुनू हम समझा देलियै, उ समझ गेलै। अहाँ के तंग नहीं करत ने अहाँ के टोकत। ठीक छै? हां कहि दिहथिन हमरा नहीं टोकत। आब ककरो एहन काज हम कान पकड़ै छी, एहन बियाह दान नहीं करायब। ठीक छै जाउ बुझलखिन? जाइ छी हम अपना घर।